एक कप चाहे पर दुनू जन छै। एक कप के चाह पी के भरि दिन काज करते। कऽ लेलकै सब करता पाचक तक आ गेल से देखियौ। हाँ क्या देखियौ। हाँ एकर नाम छै चॉप। चॉप निकालू जल्दी यार, टाइम कम बर्बाद करू हमर से। केटा भेल चॉप सब? नहीं नीक बुझाय, मोटा गेलै चॉप सब। नीक लगलो चॉप? अखने बनल खा के देखू पहिले। मुरही त नीक छौ, चॉप नहीं खेलियो, खाई ना जार के असली मजा। अंकित तू फेर वायरल भ जेबा, की कह चाहै छी? भैया ना ने ना ने लियो यौ, लियो पर्स खैच नहीं ले, आब ले लेबे। हां दू बेर ल लेलिए। कोन गुपचुप है यौ? कोन छलै यौ? कोन गुपचुप कहलिए? दुनिया भर के मसाला फसाला देले चाट गुपचुप। डेली ब्लॉग देखे छ? हां डेली देखे। हां त तू काइले काइलो काइलो इंस्टा पर यूट्यूब पर काइल भेटबो तू। ई फुल व्लॉग जे करै छी हम। मस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ दिन छै रवि के, तऽ 9 बजे उठबे केलहुँ हेँ सुति कऽ। काज कोनो रहै नहि छै। आब देखै छियै घुमि फिर कऽ की केना छै माहौल गाम के। जाड़ के मौसम आबि गेलैए आ रौद बड्ड नीक लगै छै, ठंडा लगै छै, कनि कनि रौद बढ़िआँ लगै छै। पूरा गमला बना कऽ काटै छै ने यौ, तते माटि काटि लिअ जे ट्रैक्टर पर लादि कऽ लऽ जाय पड़ै। हैया हैया हाँ पढ़ल के इंजीनियरिंग भरि जिंदगी आ देखबै छै केना कटू काटू काटू यौ। दमन भैया जे दमन भैया जे कोदारि मारै छै तऽ एकोटा माटि नहि निकलै छै, एकोटा माटि नहि निकलै छै। निकालियौ ने यौ। ई गाछ के ट्रांसफर करे के छै, चलि जेतै अमेरिका। एक कप चाहे पर दुनू जन छै। एक कप के चाह पी के भरि दिन काज करते। हाँ भरि दिन लागि जेतै तऽ एना करबै धीरे धीरे। कोदारि लऽ कऽ कहाँ कोरै छै, नहे लऽ कऽ कोरै छै दमन भैया। काज केहन केलकै जे गाछ उखाड़ै छै ओहि पर जैकेट राखि देलकै, जे गाछ उखाड़ दे ओहि पर जैकेट देने छै। ठंडा नहीं लगती ताहि दुआरे, ठंडा नहीं लगती ताहि दुआरे। बस चाह रजनीगंधा पर भरि दिन कोदारि चलाउ। I work from होम में बाध बोन साफ करै छी। हौ देखियौ, हाँ देखियौ देखियौ जॉन सब हकमि गेलै, हकमि गेलै जॉन सब, कुत्ता जेना हकमै छी। रवि के शुरुआत तऽ भऽ गेल रहै, आब अखन रवि के मधुबनी जा रहल छी। काल्हि चिन्हते हेबै, मोटा रसगुल्ला में देखने हेबै, बड बेर चैंपियन आदमी है। चलू मधुबनी चलै छी। बस सफर के जे छै साथी अहाँके डुगडुग बुलेट भाई। छी गुपचुप खाइ छी से कही, गुपचुप खाय पर ध्यान देने छी। कोन गुपचुप है यौ? कोन छलै यौ? कोन गुपचुप कहलिए? दुनिया भर के मसाला फसाला देले चाट गुपचुप। चाट गुपचुप मुँहे मुँहे खाओ। चल शुरू कर ने। हमर फेवरेट है अहाँके। एहने ने जे फेवरेट तऽ अहाँके रसगुल्ला है, ई तऽ अहाँ बलजोरी खाइ छी। गुपचुप नहि खायत, फोटो लेत। लऽ लिअ लऽ लिअ। कहलनि गुपचुप खाय ला तऽ नहि खेला भैया। डेली ब्लॉग देखे छ? हां डेली देखे। हां त तू काइले काइलो काइलो इंस्टा पर यूट्यूब पर काइल भेटबो तू। ई फुल व्लॉग जे करै छियै हम सबते घरे ने अहाँके। की नाम है? नाम की नाम? हमर नाम सचिन झा। सचिन झा। अहाँके? अभिनव। अभिनव झा हूँ भैया। भैया इमरे के साथ। चलो हम गुपचुप काले आलू नहीं खाएब। घूर में घिच करी माम नहीं होत बे। जेकर पुआर के टाल छौ तऽ ध्यान केने रह, आगि जरे धधका दही भाई। रविवार छै, समोसा लिट्टी किछु नहि भेलै एखन तक, ताहि लए बहुत अफसोस है। अरे फूकी ने फूकी ने भाई, फूका पड़तो। मार दे फूक रे। तू फूक ना एक बार जोर से। पाइप आना पड़े, पाइप आना पड़। फूक रे बम बम डॉन। नहीं छै खना फूके। मार डॉन एक बार फूक। माचिस लानो रे, कहां छौ? तेहन फूकना जे अपने फूका गेलै। माचिस ला का न जो ना अपने जाते कहीं टाइम लगते। फूक फूक ने ठीक से। गजेरी सब फूक देतो, गजेरी रहतो कोई तो फूक देतो। सलाइ चढ़ेबा की बस छुट दे। आगि आगि लागल हक नीक से। वाह हमरा आगि देख कऽ बड़ खुशी होइया। कते आदमी कपार में सेहो लागल रहै छै। टायर ने ब्रश करे हटा ले तो कहलिए तैयो बागर पर इजोत भेलो रे। तो बागर छै एकटा ईटा दे, एकटा ईटा दे, बेंच लगा दी टायर में हम अपने जाओ। अरे ब्रश कॉस्ट हटा दिए रे और रह दियो जेन से लगा ले छै। अखन ठंडा आले नहीं ने आग ताप के झूठे बल जोड़ी ककरो मिर्गी आवे एक लाख दे दो मार के भाग जाए। हम देखाबै छी मार के तोरे मिर्गी आब तो एक थापर खा ले अगत्ती कहेगा। गाम में अब हवाई चप्पल के जमाना चल गेलै, क्रॉक्स के जमाना आबि गेलै। ओकरा देखी बैस रह ने, टायर ब्रश कर दो, टायर हटो गाड़ी साइकिल के गरम पर ब्रश कर देतो तो सब बदमाशी बाहर हो जेतो। जल्दी कर, नहीं कखनो ढूम से मारतो केरा। हम सब आगे में घींच कऽ बल जोड़ी अब आगे में दै छी रे कथी ला ई सब मैटर फंसा ले। बाप रे मार कऽ लेलकै सब। करता पाचक तक आ गेल से देखियो। हाँ तो आदमी जीवते या करता पाचक तक आ रहल है। जीवैत आदमी के श्राद्ध के उपाय भऽ जाइ छै तेहन किछु गाम। बस ई रसगुल्ला के लोभ एहन चीज है जे आदमी के मारे ले तैयार है। लाइन काटे छै खाली शनि आ मंगल के अरे छै। और चॉप के छै छनेतै और खत्म भऽ गेलै आइटम। आइटम खत्म भऽ गेलै चॉप के की छै छै अच्छा ना और लिअ ना ई दऽ दिअ सबटा लाउ लिअ ना। फ्रीए में जहन छै तऽ क्यों दिक्कत छै जहन दुकान में हां तऽ मुश्किल कऽ देलौ हमरा पाइए नहि लागै छै। भूजो छौ भूजा छौ की बाजे फोड़ देलौ से मुरही के भूजा पता ने कनी तेहन पेट जरल सब सबटा खा जेतै। बस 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 ई की करिए ऐठ हो गेलै। हां तऽ लिअ ना ओही में सब तऽ खेबे करथिन एके बेर में खा लिअ ना। प्लेट ने जाओ नहीं तऽ भ गेल तो जोर ना खाना आधा घंटा हम जाय काले पहले जोड़े तोरा 30 आ 35 जे जोड़बै डन रखबी कतऽ ले लियो आज टाइट में चॉप छु बढ़िया। प्रांजल आओ यो प्रांजल मुरही चॉप पर ध्यान दियो ना। चॉप नीक बनेला क्या खा लेना ऐसे बीमार नहीं हेबे। कलका खाली नहीं रहे बस नीक लगलो चॉप अखने बनल खा के देखू पहले। मुरही त नीक छौ चॉप नहीं खेलियो खाई ना। गौरव तो खेलक गौरव चॉप नहीं खेलिया टेस्ट नहीं केलौ है प्रांजल नहीं लेबा लेलक। कौन चीज कर रहे हो जी रिव्यू हमरा ठीक बुझायल टटका छै कम से कम बसिया नहीं छै। जो बसिया तो नोट फाटल देती है बसिया तो लोहिए में ज्यादा रख देती नोट फाटल। अरे ने कोन रंग दिबा खा ले रसगुल्ला संग रसगुल्ला मुरही गुपचुप खेला का नखने। हां चॉप और बनवाओ मन कहियो ने 20-25 टा कम से कम 10 टा हम खाए बाकी जे भाग 10 टा खा लेबे। अने मुरही लोड कर ना दोस्त। हेलो हां हमरा त इजोत में मुंह है ने तो फ्लैश नहीं ने छै फ्रंट में लेबर नहीं लेथिन त केना हेतै है ना। हां ठीक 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 राख। फोन में सिम लागल छौ एयरटेल के? एयरटेल त नहीं तो जियो है तो एयरटेल खोलता नहीं तो हम कहने रहे। हां हम कहने रहे कि हां एयरटेल जियो के नेटवर्क नहीं रहै छै। नेटवर्क त तोरो नहीं छौ लेकिन लोग यूज करे छौ ना। नहीं हमर टनाटन छै हैया रो पोल आ बीड़ी पी के पोल पर चढ़ जाय साउथ इंडियन गुंडा जना। रात के नहीं रात के नहीं रात के नहीं रात के नहीं चलै छियै पुछन मेरे पर वाले रात के चलै छियै कुत्ता चोरी कौन है और चॉप खत्म। और बनवाओ गरम खेबै 5टा बनवाओ खेबै एकोटा तो 5टा बनबे। चॉप शॉर्ट क गेलै त अब आलू छिले कते का लगा आधा घंटा हैं आधा घंटा लागत बनबै में तो हम नहीं लेब तब जाइ छी घर हम सब। एकर अथी मसाला त आई छै आलू में और की जे देबै? प्याज देबै, गरम मसाला, मीट मसाला। मीट मसाला घरो बिका जायत। नमक देबै, नून त देबै पड़त। या देखियो कते आलू है ये। आ सबटा मसाला दियौ ने पहिले गप जे मार लिया। चाट मसाला दै छै त ई मसाला ओ मसाला एकोटा मसाला घटल त पाइ घटि जायत। सोचि लिअ ओही गिलास में चाहो पियाबै छै ओहि सब फोड़ितो छै। धोअल माजल गिलास छै केनाहिते छै। धोअल माजल गिलास थोड़े छै। कनि देलखिन चाट मसाला मीट मसाला दैया देखियो ने एहन चॉप हैया मीट मसाला काला नमक। देखू कोन मीट मसाला है राकेश के मीट मसाला नीक छै। हमरा राकेश के डिब्बा हेतै भरने हेतै और अंदर में किछो सड़ल छी। हां डिब्बा टा छै जे कथी के राकेश के काला नमक दै छियै यौ बाप रो बा अहाँ सब लेकिन बाप के रो कहै छै या संस्कार कोन गाम में कहै छै दै छियै यौ कहलियै बाप रो बाप कोन गाम में नैहर जे बाप के रे कह लगलियै नहीं हिनका दिस होई छै ओ अपना सब दिस नहीं होई छै। हां एकरा नीक गाम है नैहर नाम नहीं कह बदनाम भऽ जेतै गाम ताहि दुआरे। प्याज देखो देखो छिलका ओ दै छै रुक ना हटा नहीं ई सब अहूँ जे छी तऽ हट हम खेबै तैं हम बेहोश बेहोश भऽ जेतै बेचारी। हे बड बजबै छी के ठीके बेहोश भऽ गिर नहि पड़ियत गिर पड़त तऽ हॉस्पिटलाइज कऽ देब। चलू ने ओने अहाँ पहिले कोनो हाइजीन के ख्याल नहीं छै बेंचे पर कटलक आ गामो के लोक के अतिरिक्त एहन अक्खत होइ छै किछु नहि हेतै कतबो लोहा खा जेतै ओ पचि जेतै। दियौ आब एहिमे अथी दियौ मिरचाइ अखन और प्याज छै मटिया तेल में सनबै ने। हां यौ मटिये तेल में सनबै। बनाओ बनाओ नीक किछु नहि होइवला छै यौ स्टील खा जेतै यौ किछु नहि हेतै। एहन आदमी सब छै जे भांग खायवला आदमी सब चैंपियन रहै छै। पहिल बेर अहाँ भौजी लेकिन नीकसँ बनबै छी से धैर्य। चॉप नीक बनबैया भौजी बाकी चीज बेकार। समोसा तऽ तेहन बनायत जे आइ खा लेबै तऽ 3 दिन तक पेट खराब रहत। खइयो तऽ समोसा 3 दिन पेट खराब रहत। मिरचाइयो मिरचाइयो फ्रीए में हेतै लेने पाइ तऽ नहिए देने हेतै। नहीं यौ पाइ नहि देलियै छथिन वाली। हां कोनो लूल मांगल नहीं से हाथ पैर ठीक है दिमाग से लूल छी हाथ पैर तऽ ठीके है दिमागे टा से लूल छी। नमक देलियै मे ई छै कथी बेसन पानि कहिया के पानि फेर 1 साल पहिले के पानि है एमे हाथ नहीं अखने बस सब पाइ बुड़ि जायत 1 रुपया अहाँ के नहीं भेटत से अहाँ सोच के राखू। बाप रे बात की करवा रहल छै दुकान में पूरा कर दे दोसर चॉप बन नहीं नहीं से आइ नीक से बना रहल छै। रंग कहाँ देलियै पियर वाला जैसे चॉप पियर देखाय। नहीं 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 दियौ ये नहीं दियौ ए खाय वाला रंग नहीं दै के छै कनि पैघ पैघ बनायब बुझै नहीं छै सब तेहने छै खाय वाला बड़का बड़का बनाओ बड़का बड़का बनाओ। मम्मी के ई करेबा के एक और एलएफटी करेबा के सीबीएस करेबा के हमर 10 टा है इको करेबा के 7 गो हमरा पहिल बेर में 6 टा देने रहियै ने कतबो ल जात कते करऽ लगलियै गिनियो ने बड़ा नहीं होइया यार नहीं होइया गिनल त बनायल होइया ने बनाओ ने डुबा डुबा तक बिना मिरचाई के बना देबै नहीं आब भऽ गेलै 10 टा बनवा रहल छै 10 टा छै तैयो भऽ जेतै के बेगर मिरचाई के पास बन दियौ ने अहाँ छोड़ू ने नहीं खेतै जे मिरचाई नहीं खेतै से नहीं खेतै। अहाँ अपन काज पर ध्यान दियौ अहाँके पाइ हम देब ने तऽ हमर गप सुनियौ अहाँके गप सुनबै तऽ पाइ बुड़ि जाय। लोहिया के तऽ मुँह ऐसे जेहने लोहिया तेहने भौजी के मुँह दुनू एके रंग। मुँह काने का तो लऽ जाबियै मुँह नहीं अहाँके मुँह कहाँ देलहुँ हेँ एते खराब मुँह देबै तऽ मोबाइल हैंग भऽ जेतै लोक सबके दियौ ने अहाँ में हैया कटा भेज दऽ देली 10 टा हमर हे 10 टा नहीं गेलियै 5 टा गेलियै। एकोटा देखाइए कहाँ गेल डूबि गेल यौ आब सबटा तऽ डूबि गेलै भीतर कहाँ देखाइए ये जते छला सब आबि जेतै ये कहाँ देखाइए एकोटा आब देखे सबटा डूबि गेलै सबटा डूबि गेलै कतऽ गेल चॉप ये। हाँ से तऽ ठीक है पहिले तू कपिलेश्वर वही के दुकाने करै छलै। हम सब जे बम बेचिए अपना समय 10 पैसे बेचै छलियै 88 में ओ पिछला जन्म में पहिले हम दियो दियो उल्टा ने फेर से एक बेर देखायल कहाँ हमरा हां हैया देखियौ। हां एकर नाम छै चॉप लाल मत में भौजी कनी नीक लागे छै टेस्ट लगबे अनकर पाइ पर और स्वाद लगतो अंकित बुझलियै अनकर पाइ पर घनघना के लगै छै स्वाद। अब निकालू जल्दी यार टाइम कम बर्बाद करू हमर से केटा भेल चॉप सब नहीं नीक बुझाय एहिमे बहुते ये मोटा गेलै चॉप सब कहलहुँ ना फुलल फुलल चॉप निकालू ने जे छै से लाउ ने अहाँ 10 दियौ ने सबटा खा जेतै बाप रे कतबो जेतै कमे बुझाय। हां से तऽ ठीके तेहन पेट अगिला बेर कते छला गिनती के 6 6 6 चलू ने अहाँ गिनू ने अहाँ गिनू आ बेटी हवे आइ छै कैलकुलेटर सबटा गिनू। केटा भेलो 8 9 10 टा 8 आ 9 10 ये 10 टा आ अथी दे मुरही 1 ट्रक इहा में मुरही दही पन्नी में मुरही केना छै गिलास मुरही 2 रुपैया 6 में ना दै छी दही ने और ई गामक नप्पा छै 2 3 4 बस। 5 बस 5 ठीक छै ला। अंकित रे अंकित मग हरियर छै का मुरहियो लेलियै खा लेबे करबी ने। हम त ई खा लेबै सब। ई खेते कि नै मुरही लोग सब फेका कोन हेतै 15 रुपया के छलै फेकेबे के फेकेबे के ओते नै सोचे के छै। और औरो 10 2 12 या भेलै ले अंकित ले। एकरा ई थोड़े छै रसगुल्ला जे चीज देबै ते एकरा बकैर लै छै। ओ अपना ने पेट जरल छै ने ओकरा से नहीं छै। हम पेपर अलग पेपर पर खाय हमरा हाथ में लोग नहीं हाथ कर गरम पेपर अलग पर पेपर पढ़ने रहता त जीवन में किछु उद्देश्य रहितु से त पढ़ले नहीं। जार के असली मजा। अंकित तू फेर वायरल भ जेबे की कह चाहे छी? हां कहीं ने मौस दोस्त ने हमरा चॉपो देब त हम समेट देबे। देखियो भैया चॉप लग के बैसल है वाह गुड़ लग बैस गेलै या मुर्गी नहीं छै मुर्गी छै त मुर्गी मुर्गी। अपना दुनू गोटा है बरियाती वाला एखन वीडियो वायरल भेल रहे ने 2 मिलियन ओहिना खा रहल छी चॉप। भैया ना ने ना ने लियो यौ लियो परसा नहीं ले आप ले लेबे। हां दू बेर ल लेलिए। अंकित बराती में खा लेने छला 1.5 किलो बरियाती में ई भीड़ लगा लोग सब देखने छलिए 3-3 किलो मोटा मोटी मटन खेने हेबे हम सब। तै के बाद सर लगले मिठाई हम मिठाई में थाक गेलौ ना मीठो त नहीं देख रहल छी रसगुल्ला। हां ई देखलिए हां वीडियो भयंकर भेल देखलिए। बाकी हमरा मिठाई नहीं तो खाए हमरे मटन खबै त हां मजा तो मजा। हां साफ क के देखि ने खेलिए हम त साफ को हम ही करबे ना। इंसानियत हवा चाहिए इंसानियत अभी ओ तोरा में छौ बहुत। देखो भाईजी केना टॉप के लगा काटा 4-5 त खेने है केना खेने हां छोटा ले जाय काट। हां ओहि में कोनो राय में खाय में एकरा कि जे जहन एकरा बूढ़ हेतै मरल लगतै पोता कहतै रौ पानि हमरा नहीं पियो हमरा खेनाइए खुआ दे।